रहो इसमें आराम से। जामू रे, उस बुढ़े को भी बांधो, उस बुढ़े को भी बांधो। लो रस्सी, बांधो अच्छा से, ऊपर रखो, ऊपर बांस करो, हाँ बीच में फंसा, हाँ अब बांधो इसको। जेना पकड़ो। लोक माल जाल के घिसिया के ले जाय फेकै ले, हाँ। एना तोरा दुनू के घिसिया के ले जाय नहाबै ले। अरे कैसा कैसा जानवर को धोती में जाला पिलबे। टुनकी वाला सारा धुआ तोरा कैसे नीक नहि हेतौ गे टुनकी वाली ने। हाँ, हमरा तऽ ओहिना नीक नहि होतै हैं? हमरा तऽ तू हरदम गरियब तोरा छै, बाप के, माय के, दादा के गरिया ले बेटा। गलियो। गरिया ले। कैसा कैसा जानवर को उठा लेता है, ये क्या हाँ? हाँ। इतना इतना बड़ा हाथी रहता है, उसको उठा के फेंक देते हैं। हाँ। कनिया गोलवा दिए ने। जामुरा, जामुरा। हाँ। पकड़ो, आगे से पकड़ो। आगे से। आगे से दोनों कन्हा पर दोनों बांस रखो, एक एक ई बांस, एक वो बांस। हाँ उठा उठा, हाँ इसको इसको रखिए, इसको रखिए। अरे अरे अरे, पकड़ा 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 पकड़ा, पकड़ छी। लीजिए। ए, पकड़िए, हाँ। हाँ। चलिए, चल हुआ ना बात, चल। हाँ, हाँ, हाँ। हाँ, आ देखबा ले कनी भाई। चल चल, कल हमरा कोयल दी तकल बाद तोरा ए, देखे। ए, देखिए फिर ही हमको गाली दे रहा है आपका कुत्ता के पिल्ला। घर फाड़ देबो। ए, अरे चुप रहो तू। उठा के पटक देंगे, आइए सीधे डांट कन्या, टूट ये। जाएगा। तोरा चेक के जलाद को देबो। रे सारा धुआ तोरे बाप हो, तोरे बाप। तोरा नीक नहीं हेतौ भोगिया। हाँ, से त हमरा सब पता है, हमरा नीक नहीं होतै सब हमरा बचिया पता है। बे। चुप रह सारा धुआ, नहाय के कारण भागल फिरै है, हमरा दौड़ै ना घुरा पूरा गांव में। तोरा आ, चल। चेक के ना हमर दादा लुआ जेतौ। रे सारा धुआ टुनकी वाला बजर खसतौ। बच्चा बुढ़बा केहने हाके। बाबू हम दादा ना के चल दे हमरा। आओ यो। यही आंगन घर है आपका, उतारिए। ये मत के ना ना। आराम से, आराम से उतारिए। आ आ सारा धुआ ले ले तू। अरे इतना भारी था, हालत खराब कर दिया इन दोनों ने, हालत खराब कर दिया। कितना दिन से झाड़ा नहीं फिरा हुआ था, हैं? इतना भारी लग रहा था, हालत खराब हो गई। अरे हाँ, के की भारी लगल या दोनों के तो हम चले उठाओ ने। अरे तुम्हारे इधर तो मुंह ना था, लेकिन मेरे मेन पोजीशन था, मेरे तरफ था। इतना बदबू कर रहा था, दोनों हवा छोड़ रहा था सरैन सरैन। नहीं दे बाबा, भाग दे। ए, ए, बाबा। कहाँ जाएगा, चल। एक काम करो, लाओ तो पहले कपड़ा खोल, कपड़ा खोल पहले। आ आ तो। ले जाए इसको कल पर। आ तू सारा धुआ टुनकी जेहने जेहने बुढ़बा तेहने ई पोता, एक नंबर के हाके दोनों के दोनों। दे दे। चल, दे कपड़ा एहन कपड़ा लोग पहरे है, बोरा के घुसा ले है देह में, बोरा के फरे हुआ है, देखो माथा में कितना ढील लिख पड़ा हुआ है। कपड़ा खोलो। नहीं नहाय बे, नहीं नहाय बे। आप तो देखी तो हम सब एक भोर नहाय छी, अब तो तोरा रौद हो गेलो। कितना गर्दा निकल रहा है, छी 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 छी। खोल सारा खोल, टुनकी वाला दैया के दैया। कितना कपड़ा घुसा लिया इसमें। ये कते कपड़ा पहनने है गे, तब तो धोले तक कुछ तो मिले नहीं छले कपड़ा लत्ता सब देखली। पूरा कपड़ा पे कपड़ा ठूसे हुआ है। देखियो, एक दो तीन गो खोल ललकै, चौथा है। कते पहने है कपड़ा, कते पहने है। देखियो, चार गो कपड़ा खोल देले, पांचवा कपड़ा है, देखै छियै? हैं? बाप रे बाय, छौबा तो खोलिए इसको। दादा के केच गिल गेलै, केच गिल गेलै, केच गिल गेलै, दादा के केच गिल गेलै। भाई ना लगबै छी। केस लगा थो ना, बड़ शौक से गरे छथिन से। हैं? अरे डुप्लीकेट केस है, हम तो सोचे थे ओरिजिनल केस है, ये तो बेलचट्टा बुढ़वा है। अरे की कहै छी, ई बुढ़बा के सबटा चाइन पका केस जे उड़ि गेलै त बाप रे बाप, केस ला बड परेशान। सोनपुर गेलै, पारी खरीदला गेल छलखिन आ, लेकिन पारी की खरीदते, 5000 में केस खरीद के आबि गेलै। बताइए बताइए, हैं? इस शौक से बुढ़वा आन्हर है। हाँ, तगड़ा सबके बेलचट्टा साथ बुढ़वा। भेलै। तोरा बड्ड मोह लगै हो, बड्ड मोह लगै हो। जल्दी खोलो। धुआ कहीं के नहीं तो अब एबै तऽ मरिए जेबै तब लागे की हेतै। चुप रहो थी, चुप रहो, अब मर जा कहीं नहाय है तो। सुनिए ना। हाँ। हमको कितना देर रुकाइएगा? कन भूख भी लगा हुआ है बहुत, कस कस के ये दोनों को इतना वजन था, उठाए हुए थे, सो पैसा दे दीजिए, हम लोग जाएंगे। भूख भी लगा हुआ है, खाना उना है कुछ तो दे दीजिए। अरे खाना पीना तो अखन बनेने नहीं छियै, लेकिन बस यार रोटी होतै। जमुरे। हाँ। खाएगा बासी रोटी? हाँ, खाएगा। ऐसा करो, एक ठो कहावत है हाँ। कि प्यार न माने जात पात अच्छा। और भूख न माने बासी भात। एकर मतलब खेबै? हाँ हाँ, कुछ भी है, भात हो रोटी है, दे दो। अच्छा, दे ठीक दो छै। हमको। आ तऽ एका दुनू के देखैत रहब, रोटी लऽ कऽ अबै छी की? अच्छा, अच्छा, ठीक है। बस एलहुँ हम अखन के। हाँ। दादा ओए नहीं बचबै अपना दिन गेलै। तोहर माय तऽ जिद्दी छौ, हमरो लाभ आबै छै। बलिया हेता ना जा तू नहा ले, ओनाहितो तू है के गेल ने तू लऽ जा। सुनी ना, पता मकै छै। चल गल चुंगे ले जा ना कलकत्ता ले जा कलकत्ता। आ कथी के नाम होइ छै? हाँ? ई लिअ, रोटी छै आ बंधा कोबी। कोबी आलू के भुजिया जमू रे पकड़ो इसको हाथ धो धो लेते हैं खा लो बैठ के खा लो हम नहावे छै अपन बेटा के बाबूजी यो हाथ धो। ठंडा पानी से नहीं लेबो। ठंडा पानी से नहीं नहेबे रौद उगि गेलै ठंडा पानी से नहीं नहेबे नहीं नहेबे आते रहो आते रहो कखन से पानि भरि कऽ हम बौआ रहल छी पीछे पीछे दौड़ रहल छी जेहने धिया पुता जेत कोला ना भी देता ठंडा पानी हाँ? अरे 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 छोड़, ए, पकड़ो हाथ, ए, पकड़ो, ए, ए, पकड़ो ना हाथ। ठंडा लगे ठंडा लगे जाइए पकड़े चल से खाने चुप, आब दुनू के पकड़ कऽ नहेबै हम। कैसा बच्चा है वो कुत्ता के पिल्ला का कितना परेशान करता है पिल्ला पिल्ली कुत्ता के पिल्ला नहीं कहियो हमर सिया के बेटा है उसको नहाई अच्छा से खाने भी नहीं दे रहा है सही से भूख लगा हुआ है सारी भिजत बच्चा ना हमर है सोना हमर बाबू हमर यो नहा धो। मोबाइल बैठल हो मोबाइल बैठल हो मोबाइल बैठल हो कहीं के हमरा छोड़ दे हमरा छोड़ दे बाप रे बाप पूर्णिमा के नहैने नहैने ई आ जाके नहायल ग हेलो कनी भात मांगिए ना एक मुट्ठी कहीं के बाराती में आया है मारेंगे के थपी मुंहे लाल कर देंगे जो मिला है रुखा सुखा खाओ चुपचाप नीक नहीं लागे छै हाँ? हिनको ने कहै छै ई ससुर के धिया पुता जी के नहा रहल छै आँय? अरे छोरा भाग रे आ छोड़ दे छोड़ दियो रे कपड़ा पहन रे कपड़ा पहन बाप रे बा आब जाके दुनू नहैला आब हमर मन शांत भेल आब नहि दुनू बोतू जी का गन्हेतै कते गन्हाइत रहै छलै आब नहेलकै तऽ अपने आप कपड़ा बदलतै नहि बदलतै अपने ठंडा लगतै जब तक ई सब कपड़ा बदले है जाइ छी हम खाना पीना चढ़ा दै छियै कपड़ा चेंज करने के लिए आया था हमको लगा कि फिर से तुम भाग रहा हमको पकड़ना पड़ेगा फिर बांस खोचा लेकर के। नहीं हमने कोचा लगा बात लग रहे आओ मैं गए ये कहाँ गए गे की करे जा तू गे खाना बनबै ले खाना बनबे ला जल्दी जल्दी खाना अरे बना दे खाना बाद में बनाइएगा पहले हमको पैसा दे दीजिए पैसा? पैसा दे दीजिए हम लोग जाएंगे अते सीधा लऽ लेबै तऽ नहि होत ना ना सीधा नहीं लेंगे जितना पर बात हुआ था उतना देना पड़ेगा जल्दी दीजिए बुझै जल्दी छी दीजिए घट्ठर आदमी सब छी अहाँ सब 1000 के 1000 लेबे करबै नहि हाँ, हाँ। आँय, छिपा रख देते हैं। राखि दियौ जल्दी लाइए जल्दी लाइए फिर दूसरा भी माल जाल का उठाना है ना कुत्ता बिल्ली को पकड़ना है ना अच्छा तऽ बिना मतलब के 1000 रुपया हमर जा रहल है सारा धुआ अपना मन से नहाइ जेतै पैसा तऽ हमर नहि जेता लिअ लाइए 500 500 और दीजिए आया 500 लिअ ठीक है आप जो कोई कुत्ता का पिला पिली हैरान करेगा ना तो हमको बुला लीजिएगा आब चलिए। जरूरत नहीं है अहाँके जरूरत नहीं पड़तै बाप रे बा झूठो के 1000 रुपया हमर लागि गेल सब एकरा सबके कारण जेहने बच्चा तेहने बुढ़बा अच्छा खाना बना लै छी ले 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 ये ये पोदल मार ले छिए बौआ रौ बोल लगे। कनी ई लगा देना कनी केस के छे तू हल हमेशा का जगह लगे आओ दादा एगो बात पूछिया तोरा हाँ, पूछ रे कथी तू हल हमेशा केच किया लगेने लो जा कपाल में ओमा नहीं नीक लागै छै किन्ने छै केस लगबै ला ने ते एक मतलब कि तू खाली तू केच लगेने लबाक त लोग कहते कि एकरा केच है तब ने कतऽ हीरो बनल छै बुढ़ारी ने चुपा बुलाली में छके में छे अथी केने रहै छ छके में चूल रहै छ आ बढ़िया जी तऽ एकदम तैयार भऽ जेतू हम पौधा लगा लेलिए बौआ रे लेहेला से की होइ छै नेहला छै देखे जा कते फुलती आबि जाइ छै देह में हाँ, लेवा। आइ कते फुलती है हमरा देह में ए, हमरो आइ छक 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 करे छै दालि भात बनि गेलै हँ आब जल्दी से हम एहि तरकारी के भूजि दै छियै दालि भात तरकारी ऊपर से पापड़ चरौरी कनि छानि देबै घर घर में गाबि के खा लेतै हँ लोक सब कहै है कि गैस के चूल्हा पर खाना बनबै में नीक लगै है गे दाइ सब कहियो दू चुल्हिया पर के देखली है देखी ना आय गैस पर तऽ तू जतबे वॉल्यूम घुमेबी तनिके आँच देतो आ लेकिन दू चुल्हिया में तऽ हम जते चौरा घुसिएबै तते ताव देतै तुरंत में टकना के टकना भात उतरतै लोहिया के लोहिया तरकारी उतरतै। गेलै खाना। उ छौड़ा तऽ अखन कपड़ो नहि पहिने होतै आ ताबे हमर खाना बनि कऽ रेडी भऽ गेलै। बस आ पापड़ चरौरी छानबै आ दुनू दादा पोता के बैठा कऽ खुआ देबै। मैगे हम तैयार भऽ गेलियौ आ दादो के तैयार कऽ देलियै, देखी ना। तू हमर तैयार भऽ गेलही और एम्हर हमर खाना तैयार भऽ गेलै। कनिया, कथी कथी बनेलियै? दालि भात तरकारी बनेलियै हन आ हैया पापड़ चरौरी छानि रहल छियै। जल्दी जल्दी ना मैगे, जल्दी जल्दी ना। हाँ, की के पेट फूल गेलै। हाँ। ना या तम तम के चक्का, या तम तम के चक्का। देखो देखो देखो, अरे अरे बाबू, देखी तम तम के चक्का, ओए होए। अरे दुनू थारी लगा बैस न ते रुके माथा नहीं ने खो। रुके। चलते। चलते। रे बउआ, हाँ। ला ना, हम चलबै छियौ। टम टम के चक्का। हाँ। चला ले ले, चला बा। ए, बुलबा गा गेला, बुलबा गा गेला, हमरा तो बने गेल। राई देखो केना दुनू करे छै। अरे जल्दी थारी लगा बैस, खाय के छौ त लगबै छु खाना हम। ए दादा, टम टम के चक्का गा गेले। अरे खा दे, अखन बहुते छै। ए, दे जल्दी जल्दी। अच्छा, बोला दे। बीच बचियो। चाहे ने सही, हमरा कोनो काज नहीं करऽ दै। हा।